अरे पहिला शादी बाबू करेलक बहु मिलल मोर बंठी भऽ गेलहुँ हम संठी भऽ गेलहुँ हम संठी। अरे छोट छिन कनिया देख कऽ उठैया कऽ हमरा याती। अरे कान पकड़ कऽ बाबू मारलक लऽ कऽ दौड़ल खंती कनिया मिलल बंठी ओ कनिया मिलल बंठी। ओ छोट छिन कनिया के जहिया से बाबू कऽ के आनि देलक तहिया से बुझियौ शौख मनोरथ हमरा पूरा नहि होइ छल कऽ मन हमर छुछुआएले रहि जाइ छल बुझलहुँ। तें दुआरे हम जे है सोनपुर मेला गेल रही कऽ है ना, आ ओतऽ जे है पारी नहि खरीद कऽ आ नारीके उठा कऽ लऽ एलहुँ हन। आब हमर अहाँ जीवन साथी बनि कऽ रहबै बुझलहुँ। अब बोल रहे हैं जी, जब आपका शादी हुआ था तो हमसे शादी किस लिए किए? बुझिए, अरे आपको बता रहे हैं से आपको नहीं पता है। आय? अरे अरे पास भुटिया कन्या है, 9 गो है, वो हमको देख के झुझुआन लगता है। हमारा मन था कि जैसे हम 5 फीट लंबा है वैसे ही मेरा कन्या रहना चाहिए, तब ना धिया पुता लमछर लमछर होगा। आय? आ भुटिया जब मौगी से बियाह कर दिया हमार बाबू बाप टूरबा, तो धियो पुता जब भुटिया भुटिया हो जाएगा तो मेरा वंश में जो है सब भुटिया भुटिया रहेगा ना, तै दुआरे आपसे बियाह किए। आप है ना? बोल रहे हैं जी, हाँ। आपका पापा नहीं बोलेगा हमसे शादी की है तो आप? काहे बोलेगा, काहे बोलेगा? आ जब ये बोलेगा चट्टे ठोटी धर लेंगे हम। हाँ, क्या समझता है हमें शौक पर वो पानी फेरेगा? अगर हम अपना पसंद से किए हुए रहते तो हीरोइनी को लाते करके बिया, हीरोइनी को। बोल रहे हैं जी कितना दूर गोरे गोरे लेकर के जाइएगा? आ कनके दूर है, कनके दूर है। अरे तो। देखिए ना आपको गांव में क्या चीज सब है। अरे ये बर्तन है, है ना? कुम्हार लोग जो है ये घड़ा को बनाते हैं, हाँ? इसको जो है पकाते हैं और पकाने के बाद उसको बेचते हैं। तो इसमें क्या होता पैसा है? क्या होता है? हाँ? पूजा पाठ होता है, ओ। कलश लोग बैठाता है। अभी दशहरा का समय आ रहा है ना। चलो ना तो हम भी एगो खरीद लेंगे। चलिए चलिए चलिए। हाँ। सब कुछ मिलेगा। सौंसे खोज एलियै, अगले अगले खोज एलियै, कतौ नहि बुढ़वा मिललै। आ काल्हि से नहि पता भेल छै। हम कहने जाब नहि जाब, पूरा देश दुनिया घुमि एली, गाछी वृक्षी में हम कहले होते कहीं केम्हरो सुतल काल्हि से, आ से केम्हरो नहि देखै छी। खोजत खोजत हम थाकि गेली, कतऽ जाउ आब। ये काकी की भेलन, कैला बौआइ छथिन? कनिया की कहू, हम काल्हि से बुझियो बौआइ छी। किया? कहलहुँ कि हमरा बुढ़वा के देखलियै। बुढ़वा काका के? हाँ। किया घरे पर तऽ रहै छथिन? कनिया काल्हि से गायब छै, घर पर की रहतै? हाँ। काल्हि से निपता भेलै से भेल छै। हम कहलियै आब एतै तब एतै, आ भोरे से फेर बौआइ छी। एखन तक नहि बुझथिन आन दिन के साँझ भरले हमरा दुकान पर चलि आबै छलै कोनो सामान लै, लेकिन सही में काल्हि से नहि देखलियै, एको बेर नहि एलखिन हँ। खैनी तेला लै लए आबैत रहै छलखिन हँ। बुझियौ नहि देखलियनि। की बात, एगो बात कहियै काकी? की कहै छी कनिया? हिनकर बुढ़बा हिनका से दूर दूर के भागल रहै छनि, खुश नहि रखै छथिन बुढ़बा के? की खुश रखियन, हम खुश रखू कथी के? अरे। हमेशा कहै छै कि लो लिपस्टिक लगा के रहै लए, हाथ हर कहै छै काजर लगा के रहै लए, आ सिंगार पेटार कऽ के हाथ हर लगा बैठे लए कहै छै। अरे तऽ नीक वाला बात छै ने, जहिना कहै छै घरवला ओहिना ने लोक रहतै। आ केहन मुँह लगै छनि हिनकर? आँय कनिया काल्हि से तऽ आरो बता भेल छी, तऽ की करू? हम अरे हम नैहर तऽ मे कहै कहियो नहि छियै। कुछो केली सिंगार अरे नैहर में पेटार। नहीं केलखिन तऽ नहीं केलखिन, जब श्याम घर में लोग रहै है तऽ शौक सिंगार कऽ के रहै है कनी, हाँ निमन जी का मुँह कान बना के रखल ताकि श्याम देखल कतौ नहीं गेल दोसर मौगी छोड़ी पर। आ बुझलखिन? एतबा नहि कनिया, फेर लौली हमेशा कत लगबे ला मुँह में। तऽ किया नहि लगबै छथिन? दस गो के एक बेर जब आनि के लगाउ। दै वाला काका छथिन छथिन तऽ किया नहि लगबै छथिन अपने? खाली कहत करी किया छै, करी किया छै, तऽ हम कहलहुँ ना हमरा आदते नहि यऽ। लेकिन की कहू कनिया, कनी खटपट इएह सब लए काल्हि भऽ गेल ओ। आ काल्हि से भागल छै। बुझथिन नहि देखलियनि, देखने रहितै तऽ कहितियनि। ठीक छै। अच्छा, ठीक छै, तऽ लेकिन जाइ इहो छी। अपने आप पर ध्यान देथिन, बुढ़बा के खुश रखथिन। बुझियौ अपने देह लऽ कऽ हम झखै छी तऽ हम की खुश राखू? अच्छा ठीक छै, जाउ। ठीक छै, जाइ छी। नहि देखलियनि हँ। बुझ केहन भोरबा कक्का भऽ गेलै। अब मान के चलू कनिया छोटे भेलै, जेहन छलै हुनका भाग में तेहन ने मिलतै, आ से हरदम बेचारी के दूसरे ठेसैत रहै। लेकिन एगो बात, काल्हि अपन घरवाली से झगड़ा कऽ के निकलल है तऽ आखिर बुढ़वा गेल है तऽ गेल है कतऽ? धीरे धीरे से मेरे अंगना में आना। एक साल में दो बच्चा है जन्माना। अरे डार्लिंग, आप टेंशन नहीं लो। एक साल में नहीं, 6 महीना में दो को बच्चा देंगे। हाँ। देंगे ना आप? हाँ। इसीलिए तो करके लाए हैं आपको मैं शादी। यही है मेरा घर, यही है। एक लोटा पानी दो। मेरा बहू जो है गंदा मच गया है, धोएगा प्यार प्यार मखेगा। ई बहू है? हाँ। आई ई कतऽ से मौके उठा के लऽ एली हन? अरे कहाँ से लाए हैं? हाँ? इसको मैं सोनपुर मेला से लाया है खरीद के। हाँ, तऽ जे रास्ता से लेलियै वएह रास्ता दऽ एलियौ, बुझलियै ना? हमरा क्या घर कही? मे राखऽ के जरूरी छै। क्या कही? जे रास्ता से लेलियै वएह रास्ता वएह मुँहे चलि। जमान संभाल के बोलो। अरे आज डार्लिंग। से इस राज का जो है ये बनेगी रानी अच्छा। और आप बनेगी नौकरानी। आ, ओकर बाप के नौकर? हाँ। ओ, उ हमर बाप के नौकर बनतै घर में, लेकिन ओकर नौकर हम नहीं बन सकै छाने। अरे डार्लिंग, क्या बोल रहा है? से कह देलियै हन। अरे, उसको बोलने दीजिए। कहावत में है ना कि कौआ कर कर करेगा, हाथी मक से चलेगा। हाँ, ठीक बुझे है। कि नहीं? सही है। डार्लिंग, हाँ। बोलो ना पानी लेकर के आने के लिए, प्यास लगा हुआ है। अरे, पानी दो भर के। आग नहीं लगा देबौ। सेंदाही के ठोक ओकरा नहीं देखली, बियाह शादी भेल होतै जे ओकरा संगे तू बियाह कऽ के एली हँ? तोरा से कथी मर गेल छलै? अरे, चुप रहो। ओकरा संगे चुप बियाह रहो। करबही? इतना दिन बियाह का हो गया हमारा तुम्हारा, हाँ? एगो बच्चा के जन्म दी है तुम? दी है? रे लखवा धारे ना एगो बच्चा नहीं देलियौ। एक तो भूतिया सन के जो है तुम जो है हाँ। मौगी हो गया। हमको मन छुछुआले रहता है आय? रे ये कोरी फूट जतौ, बजर खसि पड़तौ तोरा। हम मचोर के धोएबो, चूल्ही में लगा देबो। उ चूना लाल के आवे तो पहले तोर बेटा जे हौ, हाँ। चूना लाल बेटा, तकरा पहले आवे तो घर से नहीं निकलवा देल तो ठेर तू पात रही। अरे, उसको तो मैं ठोठी पकड़ के अरे बजा डार्लिंग, दूंगी। हाँ। आप तो बतेबे नहीं किए कि मेरे पास एक बच्चा भी है। अरे डार्लिंग, उसके लिए तुम काहे घबराती है? हाँ, एक बच्चा के लिए? अरे, अरे, बच्चा आपको- किसको नहीं होता है? हाँ, हाँ? ये झूठ कुत्ता को बोल दिए। बच्चा नहीं होता है, बकरी को बच्चा नहीं होता है, गाय को बच्चा नहीं होता है। ओ, कुत्ता का बच्चा है? विचार नहीं होय हो एना जे बोले छी से। तोरा अपन बच्चा भेलो कि तोरा देखिए। कुत्ता बिला के बच्चा भेलो? देखिए, वो गड़बड़ी से हो गया। कैसे? हाँ। अरे, रुको तो डार्लिंग। ये धोछिया कहीं के तू हमरा घर में डार्लिंग। अरे, ये क्या बकबक कर रही है? तो उसको बोलने दीजिए, वैसा बोलेगा। बकबक करै छै ये, हमरा घर में के गिरथान बन वो जो गेला। बेटा जो है ना, बाप रे बा, हे वो भगवान। धोखा से हो गया है धोखा ना? से कैसे हो हाँ, गया? इसको पलंग पर से बेला दिए थे, है ना? हाँ। आ तभी ये चोरा छुपा के मेरे पास आ गई। उसी धोखा में जो मिस कॉल मारा गया, अब बच्चा हो गया। ओ, ऐसा बात है। हाँ, तो उसके लिए घबराना नहीं है। ठीक है। अच्छा, मतलब घबराना नहीं है। मन एते दिन से हमरा बियाह क के घर में लेली त हम कोई नहीं। हाय, लब लब तू बाजेगी। हाँ, लब लब बाजेगी। हाँ, हाँ? बजबै। ये तुमको निकाल देंगे घर से, तुमको निकाल देंगे, लेकिन इसको नहीं निकालेंगे हम। हाँ। हम घर से निकल जेबो तोहरा बाप के हाँ, घर हौ। निकलो, निकलो। बाप बाप के, के घर, तोहर दादा का घर। मेरा दादा का है, मेरा बाप का है, मेरा परदादा का है। हाँ, त सबका हमरो है है। मेरा हैं? हमरो, हम बियाह क के आयल छियै घर से, हम रहि के हाँ नहीं छियै। डार्लिंग। क्या फालतू के बात में जो है बाप रे टाइम पास कर बाप। रही है। चलिए ना, सुहागरात का टाइम हो गया है। अरे, चलिए ना तो। चल चल। बेशरम कहीं के, देखी केहन भऽ गेलै बेशरम ये। हाय जा घर पर जोर थोड़ी की में दे दे। बजर खसतौ। अरे, बाय बाय। मेरे पत्नी के लिए गरम गरम नाश्ता बना के लाओ जल्दी। थिपले देबो कि सटले रह जेतो पेट में? कछि भी कारण नहीं कऽ देबो तोरा, मन रोग नहीं कऽ देबो जे हम तोरा बना के देबो खाइ लगे। बना क्यों ना देवी तू? की हैं? देबो बना के की? जे जे कहेगा मेरा बहू से तुम करना होगा। हाँ। बुझ जाओ। तोहर बहू भऽ गेल। आज से घर का ये रानी हुआ, अब तुम नौकरानी। बना के लाओ, ऐसे निकलो घर से बाहर। बुझा, निकलो। बुझा। निकलो, जाओ इधर से, जाओ, निकलो बाहर। हे भगवान रे, तोरा लखवा मारे तो बजर खस पड़तो, कोरी फूट जेतो। होय जा धोले तो ओय मौगी के आन के गिरथान बना देली घर में बैठा के, भगवान। ली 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 ली। मैं मैं कोने छी गे? गे मैं गे, एगो बात पता चललो हन? हमरा स्कूल में की भेलै छै पता चललो? के? हमरा स्कूल में एगो मास्टर बिया एगो तऽ केनिये चलै, दोसर बिया फेल कऽ के चलि एलै। आ ओकर बहुत तकर बाद की केलकै छै पता छौ? के? उक्का बना लेलकै। ओकर में आगि लगा देलकै आ मास्टर के गाइले झलका देलकै छोजे खोचैल के। अरे तोरी में, ई छोरा की बाजि देलकै? कह आइ कहीं वएह बात हमरा संगे नहि भऽ जाए, हमरा संगे नहि भऽ जाए। जाइ छी घरमे, घरमे जाइ छी। आ ओतबे नहि गे माय, बाप ले बाप, भरि गाँवके लोक सब ओकरा अङ्गनामे इकट्ठा भऽ गेलै आ चलि लोहिया थूक देलकै ओकरा। तकर बाद ओ मौगीके भगेलकै ओहि आङ्गन छै। हँ। बुझी तू बच्चा की जाने गेलही। सही बात कहै छौ पूरा स्कूल में झोल छलै। हूँ। बुझी त दोसरा के की कहै छी दूसै छी की? अपनो घर में ओनाहिते बाबू लऽ एलो बियाह कऽ के लबकी बियाह कऽ के? लबकी में एलो घर में तोली बहिनी। रखला हमरा भगा देलको हे अंगना से। बाबू के हाँ रे अरे तोली बहिनी हमरा घर बाबू से- फेल एगो बियाह कऽ लेलकै फेर केलको हमरा देखै छी घर से भगा देलको कहलको तू घर से भाग तोली बहिनी आई बाबू छाल के हम छोड़बै नहीं छोड़बै नहीं कहाँ होगे कहाँ घर में हो चल दुनू बंद भेल चल तऽ छाल बपहिया के आइए हम देखा दै छियै देखै छी देखी कहाँ? देखी घर लगे ने से घर देखै छी। जाओ हाँ घर लगा के ए छाल बाप ए बाबू हाँ डार्लिंग बाबू अरे डार्लिंग कौन डिस्टर्ब कर रहा है अरे कौन है रे कौन है अरे खोलना कि नहीं खोलना तू ये सरवा बुझाता हूँ बेटा है अरे डार्लिंग बेटा है। नहीं जाओ ये रुको ना खोलते हैं क्या नहीं अरे कोई भी आएगा हमारे आपके बीच में उसको कत्ल कर देंगे उनको खून कर देंगे हम कहा तुम चिंता करती है कौन है रे रुको रुको क्या बात है रे पहले बाहर निकला बाहर निकला कौन मौगी के आना घर बाहर कहाँ निकलेंगे अरे तोरी बहिनी अरे डार्लिंग बैठिए हमला कहाँ माय के डार्लिंग? लाइते जाइ छै आ तू दोसरा बियाह कऽ के चलि एला तुम अब उस भुटिया में को बिसर जाओ आज से तुम्हारा मैं ये हुआ बाप के आयल हुआ है ना? ई माय हुआ जैसे तुम्हारा बाप 5 फीट का लंबा है वैसा ही तुम्हारी माँ को मैं 5 फीट के ले आया हूँ हमरा नहीं चाहिए पतफित्ती में बुझला कि नहीं हमरा जे है छै हमरा हम खुद छी अरे तू पहले बाहर ऐसे निकल क्या बोल रहे हो? बाहर निकला पहले बाहर निकल ए ए तकर बाद हम तोरा देखा दै की माला बुझै छोड़ा छा माला छोड़ा तो माला छोड़ा ई सब काज के लाभ छै तोरा एक लती लाछ हम नहीं चाचा दिला ना क्या करते लाछ हम नहीं दिला क्या करते रे हाँ? चलो मास्टर वाला धाती कलिया है कलिया कौन को तुम्हारा भुटिया में हमें जेब नहीं खाता है मैचिंग नहीं होता है दिन मेरे ताऊ नहीं पकड़ने हाँ? चाहिए तोरा तोरा बाप के गांव घर के लोग सब देखता है तो दुर्छी दुर्छी करता है कि ढोरवा के बो कैसा भुटिया हो गया आय ये कहीं को मैचिंग नहीं करता है ये एकरा चलते हम जे कहियो दुर्गा मेला नहीं जाते घूमने के लिए आय कोनो मीना बाजार नहीं जाते हैं डिज्नी लैंड मेला नहीं जाते हैं अरे डार्लिंग नहीं जा चलो सकता ना, हूँ, तो दुर्गा अपना मेला खाता देख के हूँ। आएंगे ना दोनों को आप ये मोगी गे हमरा बाप अरे। ना जाइत के ला चिपकौनी के बीमारी हो ना से छोड़ा अरे देबो हम दोनों बहुत प्यार करते आप हैं पूरा मैचिंग बाप के करेगा यलुआ दू आदमी। प्याल करते हैं प्याल करता है तू ना नहीं पूछतो दुनू नहीं पूछतो ना अरे छोड़बा कि नहीं छोड़बा ककरा क्या कहो ए ए मौगी का भागे बाकी है। हरगिज नहीं छोड़ सकते हैं अरे तुमको छोड़ देंगे इसको छोड़ देंगे हाँ समझा कि नहीं सही। लेकिन मैं इसको नहीं छोड़ सकता हूँ अच्छा किया कि मैं उसको बियाह के लाया हूँ आ अकेला कथी भगा के या निकला और हमसे बहुत प्यार करता है कभी भी हमसे बाप। अलग नहीं हो सकते बाप हैं के यलुआ प्याल करता है। अरे शर्म क्या वो चीज की मेरा है? बाबू के पसंद का है बाबू मर गया टिंगा फिरवरिया में चला गया अब उसका गारंटी वही लेगा हम नहीं ले सकते हैं हाँ अच्छा तऽ नहि लेबा गेलै ना। अखन के हम हैया पुलिस के फोन कऽ लै छी आ बजा के तकर बाद हैंडल गाड़ी पर मनबे अरे पुलिस अखन क्या उसको मैं पैसा पर खरीद लूंगा पैसा पर कहाँ के अरे औकात डार्लिंग, है रुपया अगर पुलिस वाला आ जाएगा तो हमको तो भगा देगा यहाँ से कहाँ देखिए, जाएंगे घूस का हम जमाना है है ना पैसा से मुंह बंद कर देंगे पुलिस को बजा रहल छी ठीक है है ना पैसा से बाप रे चलो डरना नहीं है चलिए चलिए अंदर चलिए लो रे। छोड़ दी मैं छोड़ दी जखन जा अब पुलिस हेतै ने तकर बाद एकरा देखा दै छी आँय, आइ ई इतिहासमे गवाह रहतै कि एक बेटा भऽ के बाप पर केच केलकै हन लुक हेलो हेलो आ, दरोगा साहब हाँ गलखोदा दरोगा है गलखोदा दरोगा छियै हाँ हाँ कहलहुँ कि अपने छल कतऽ छियै अखन तो हम है दूसरा जगह है कहलहुँ कि छल जतऽ भी कतौ छियै अहाँ जल्दी छन चूना पुलाव चूना लाल के घर पर चुनापुर हाँ हाँ चुना लाल के तो जी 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 छल कोनो क्या धिया बात हुआ आय क्या बात हुआ से चल आइयो ना छपता फरियाल के कह दिया बातें ठीक है हम आ रहे हैं ठीक है चल ठीक है लगती है की कहल कहो हाँ आबै है आबै है दलोगा साहब तकर बाद एकला देखा दै छियै आ पहली बार बेटा बाप पर केच केलकै हन आइए तऽ न ले छैया कि दे छैया कऽ देतै आइ आइए तऽ देखा देती तू चिंता नहीं कर म्या ये तोरा के देखै छी शरम लगे है तोला भगा दे तू घर से गे चुना लाल है ओ चल जी अहाँ आबि गेलियै आ जाएंगे नहीं की अगले बगले में छलियै की हाँ लगे में चलिए कहीं ओ ताहि दुआरे चलि एलियै कहलहुँ की छल हाँ हमरा बाप के आलस कऽ लिअ क्या हुआ से अहाँ आलस कऽ लू ना तो ये तो देखिए मिनट में हो जाएगा अरे लोग आगे की कहै छी दलोगा साहब हाँ देखियौ हमरा माय छै बियाह केलकै हमर बाप हाँ हाँ हमरा जन्मा देलकै आ हमरा दुनू माय बेटा के छोड़ के आ दोसर मौगी के बियाह के लऽ के चलि एलै घर में। अरे तुरी के बच के खेल में आके टोपी बुझ ली है। उएह ने छल कनि अपने छै तऽ अगला देखू। ई तो इसको बेटा डंडा इतना लगेगा ने सब चीज थोई है थोई। हाँ छल देखियौ छोड़े घर में। नहीं छै। तेरी मेरी तेरी मेरी कहानी, अरे तेरी मेरी तेरी मेरी तेरी मेरी कहानी, मेरी कहानी घुट्टी छुटा देंगे, गोली कोई ना बचाएगा। सर जी क्या बुझी मालूम है। चले पहले मार बाप रे बाप, ई तऽ हकीकत में हमर बेटा पुलिस बजा के लऽ एलै। बौआ क्या बुझ रहे आप? अरे एगो हम रात में आ दोसर साथ बोलू दादी। अरे हम तो इसको हल्का में ले लिए थे। हल्का में लिए। हाँ। धिया पुता रे जमा मारै से बेटा। बोलो गाछा है एतबे ने हमरा माय के की कहे तू भूतिया छै। अरे तोरा तोरा नहीं हमरा पसंद है तू। हाँ, वो हमको भुटिया बहू नहीं सुहाती थी आ लोग देखता था कहता था कि धोरवा के बहू भुटिया है, ताहि दुआरे पछती अपना हिसाब से। सट्टा नहीं तने दोसर डब्बा बुझते हैं। है चोटी घर का हुआ। सोनपुर मेरा घर है। अरे तुरी के सोनपुर हुआ। हाँ? यह मेरा बाप करता है धंधा। अरे ऐसे नहीं बोलो। कैसे नहीं बोलेंगे, ये होते हैं ना पूर हो गया था बुझते हम जमाने खोजे। दुनू का अरेस्ट कर लिया। छोड़ेंगे कर लिया। अरे अरेस्ट कैसे करेगा, हम दोनों शादी की। हाँ शादी कर लिया तो क्या हुआ, तो फंसा दे। 40,000 में लाए, 40,000 में खरीद के। जेल में आकर टोपी है 40,000 में अथी में आपको बात लगेगा। दहेज देना बना है कि नहीं? ए पाली बेच के आ नाली के खरीद के छोड़। आ वैसे में भी कहा है कि जो है साल में 2 गो बच्चा को जन्म देंगे। अरे ये हाँ। चुट्टा हरियाणा करो है ना। अगला पकड़ के लो जाओ, ले जाओ। हमको क्या है, बहु मना है। हाँ। यह सब काम अपना। अरे अरे बढ़िया रहा। हमसे शादी की तो आपसे कैसे करेंगे, छोड़ो। कैसे ले जाइएगा आपको बात नहीं। या हवलदार साहब, ए हवलदार साहब, हम अपना खातिर रहिए का बियाह का तो यहाँ किया लो बाप चालू आपकी गलती आपका खुद है, तब ले लेके क्या बात। यो छोल जी यो यो ना कलू अकले लो जाओ। हाँ। आ हैंडल झिपा के आ छलिया गाल में खोचा देबै एकला। तो पता बढ़िया चलेगा, है। तब नहीं नहीं चलेगा। नहीं हम जाओ, हम यह गुस्सा हम देगा। जाओ, अकेले जाओ, अकेले जाओ, अकेले जाओ। चुट्टा। अरे हम कैसे जाएंगे वहाँ, कैसे रहेंगे जेल में? चलिए ये हवलदार चलिए बहुत खतरनाक आदमी है, देखे नहीं कहता रोड धिबा के जो है सरिया पीछे से धर देंगे। चलिए चलिए। हाँ लो जाओ, लो जाओ असल से गत्तल तक अहाँ के मालिश करत बढ़िया जगह। अब ले ला, ले ला बस करियल हुआ। आप झाट देबे तोरा हम अइहा। अकला को धो के नहीं खिबै को नहीं जैतौ। बउआ हम तो मजाक केने छलियौ का। एकला घर से घर तू किया लो लेली? ये छ नहीं लिया निकालो कराया। घर से निकला, घर से निकला तू। बउआ हे हमरा नहीं निकाल। नहीं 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 निकाल हमरा। जाओ मौगी चाचा के लेते ये यहाँ। अब तो दलोगा नहीं जब अब तो मौगी दलो। फूट फाट पर के छेड़े का मेला से खरीद के लायल रहिए। आय अब ओकरा जे है ओ टिकाऊ नहीं होय है। अच्छा। अहाँ टिकाऊ छी, अहाँ के ओहि सुनू दुआरे लऽ के हमरा लेलहुँ निकालि हँ। ओहि दुआरे घर से अहाँ हमर खतम। धर्म पत्नी भेलियै आ अहाँ के हम पति कुछो भेलियै। नहीं, कुछो नहीं। ओतक हम नहीं लोन जब के एते लेने बात छी। बुझता हम त एहन गलती करबे नहीं जे करता। भेलै गलती से भेलै, आब नहि गलती होतै, कान पकड़ै छी। हाँ मौकरिया खाइ छी हम। बुझिया अखन ये देखी कहै बौकिरिया खाइ छी। हाँ यहाँ के सोचै शपथ तऽ खा कखनी कहै छी। आइ दिन के बाद हमरा से सतमा गलती नहि बौआ होतै। आन देबै जब हमरा बेटा के अहीं के धऽ कऽ हम जन्म जिंदगी रहबै, अहीं के धऽ कऽ। आइ तेसरा काल्हि के बाद एहन गलती नहीं निकलबा। नहीं बउआ। तू अमल क्रिया खा तो। तोहर क्रिया खा कहै छौ, आइ दिन के बाद दोसर माय के हम एहि घर में नहीं ला सकै छियौ। हाँ। इएह तोहर जे माय हौ तकरे धऽ कऽ रहबै। देख लेली मैं, देखली सुधरलै ना। जे कि बेटा भ के बापल केच के लिए कि देखली तुरंते पलती मार देलको। आय अब हमला बुझायो बाबू एहन गलती नहीं कर तू की। हाँ जाओ खाना पीना बनाओ, भूखले छी का, भूखले छी का बुझली। बढ़िया जगह दाल भात तरकारी ऊपर से तरुआ तरू। ठीक है ठीक। अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै। आइ यौ सरकार देखलियै नहि हमर बेटाके केहन बात अथी कऽ देलकै से, हमरा पर केस कऽ देलकै, पुलिस दरोगा से बजा लेलकै का। अगर ओ वक्त पर जे एहि बातके नहि चेंज करितियै तऽ 300 के भीतरमे चलि जैती, जेल भऽ जैतै, मुकदमा भऽ जैतै, आ केस फौजदारीके चक्करमे फँसि जैतहुँ। आ जानिते छियै कि केस फौजदारीके चक्कर कतेक खराब होइ हइ। तऽ अहाँ चाहै छी ओहि फेरी हम पड़ू, ताहि दुआरे की करबै, छोड़ू सब। ओ सामान सब जे हइ टिकाउ नहि होइ हइ, फूस फाट परके मेलासँ खरीद कऽ लायल रहियै बुझलियै, एलै आ गेलै का, ओकरा कोनो भरोसा नहि। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जकरा माँगमे सिन्दूर देलहुँ, मंगलसूत्र पहिनेलहुँ, ओकरे धर्म पत्नी मानि कऽ रखियौ आ जिन्दगी भरि ओकरे साथ निभाउ है ना। आ तेसरा दोसराके जे फेरीमे रहबै तऽ जे गनीमत हमरा हुएवला रहै ओ गनीमत अहूँके पास भऽ जायत।